गोर लागै छी सभगोटाके, सम्पूर्ण मिथिलावासीके। आओर अहाँ सभगोटाके बहुत बहुत धन्यवाद जे हमर वीडियोके अहाँ सब एतेक पसन्द करै छी, लाइक कमेन्ट शेयर सेहो कऽ रहल छी। अहाँ सब बहुत नीक लागैए। ई भी ई जे देख रहल छी अहाँ सब अखन घुनेशके, एकर लाखसँ ऊपर व्यूज गेल अछि। तऽ हम सभ गोटाके धन्यवाद करै छी, जतेक आदमी हमर अहाँ देख रहल छी एहि वीडियोके आओर लाइक कमेन्ट करै छी, सबके दिलसँ धन्यवाद करै छी। आओर बहुत गोटाके कमेन्ट छनि कि जे हम बात करै छी तऽ नहि लागैए या अहाँके नम्बर नहि लागैए। तऽ ई सब समस्या हम मतलब अहाँ सब लग बहुत बेर कहने छी, लेकिन फेरसँ कहऽ ला एलहुँ। भऽ सकै नया जे आदमी जुड़ल छथिन हमर पेजसँ हुनका नहि मालूम हेतनि, तऽ हुनका सबके लेल कहऽ चाहै छी, घुनेश जे अहाँ सब देख रहल छी सब घुनेश ऑर्डरपर तैयारी होइ छै। जे कोइ ऑर्डर करै छथिन, जेहन ऑर्डर ओहन पैसा छै। ई नहि छै सबके एकेटा रेंज छै, सबके सब रेंज छै। पैसा अनुसार हम बनबै छी, जिनका जेहन बजट होइ छै तेहन हम बजटके अनुसार हुनकर सामान तैयारी करै छियै आओर हुनका सबके दै छियनि तऽ पसन्द होइ छै। हम डालै छी वीडियो सेहो पसन्द होइ छै, तऽ हमरा देखिकऽ बहुत खुशी लागैए। खास कऽ कऽ अखन ई घुनेशके लाखसँ ऊपर व्यूज गेल एकटाके, तऽ हमरा बहुत खुश लागल। तऽ हम सोचलहुँ अहाँ सबके वॉइस रिकॉर्डेमे बता दी कि अहाँ सब जे हम नम्बर दै छियै ओहि नम्बर, हमर नम्बर नेपालके छै, हम वीरगञ्जमे रहै छी, नेपालमे वीरगञ्जमे रहै छी, तऽ हमर नेपाली नम्बर छै। तऽ नेपाली नम्बरके अहाँ सब डायल करऽसँ पहिले या सेव करऽसँ पहिले ओकर कोड लगा लेबै, जेकि कोड हम स्क्रीनपर अहाँ सबके दऽ देब। बस नेपालमे जे छी तिनका कोड नहियो लगेबै तऽ भऽ जेबै। आ जँ कोइ इण्डियासँ अहाँ सब देख रहल छी, अहाँ सबके सामान चाही, तऽ अहाँ सब नेपाली कोड लगाकऽ नम्बर सेव करब आओर हमर व्हाट्सएप नम्बर भेट जायत अहाँ सबके। तऽ अहाँ सबके जे सामान चाही, ओना विवाह दान सम्बन्धी हरेक सामान रहै छै, लेकिन हम स्टॉक ज्यादा नहि राखै छी। लेकिन जिनका चाही, जतेक दिनके टाइम दै छथिन ओतेक दिनमे हम हुनकर सामान रेडी कऽ कऽ दऽ दै छियै। तऽ अहाँ सभ गोटासँ आग्रह करब, एतेक घुनेशके डिजाइन अछि, ई सभ डिजाइन एखन तत्काल सभटा चलि गेल अछि, हमरा पास एखन नहि अछि। लेकिन एहिमे सँ कोनो अहाँ सबके पसन्द हुए आओर चाही जे हमरा ई वला चाही, तऽ हम अहाँ सबके दऽ सकै छी। तऽ एक बेर हमरा अहाँ सब नम्बरपर, व्हाट्सएप नम्बरपर कॉल करू, जाहिमे कि नेपालमे छी तऽ कोड नहि लगबऽ पड़त, इण्डियामे छी तऽ कोड लगा देबै आओर नम्बर सेव भऽ जायत। तऽ प्लीज सभगोटा जतेक वीडियोके शेयर करै छी, लाइक करै छी, कमेन्ट करै छी आओर चाहै छी जे सामान ली, तऽ नम्बरपर फोन करू, अहाँ सबके भेट जायत। आओर दिलसँ धन्यवाद करै छी। अहिना अहाँ सब अपन अपन आशीर्वाद दैत रहब। विवाह दान सम्बन्धित हरेक सामान हमरा लग भेटत, लेब। आओर गोर लागै छी सभगोटा, आशीर्वाद बनेने राखब सभगोटा।